नमस्कार, हम स्वागत कर रहल छी एखन विद्यापति परिषद के सांस्कृतिक कार्यक्रम और निश्चित रूपसँ हमरा सबक लेल, सम्पूर्ण मिथिलावासीके लेल खासकर आजुका दिन बड़ा गौरवान्वित करैवला दिन। कारण जे छै से आदि गुरु शंकराचार्यके जे सम्बन्ध रहलनि हेँ मिथिलासँ, तकरा बाद एखन वर्तमानमे पूरी पीठके जे छै शंकराचार्य श्री श्री निश्चलानंद सरस्वती जी महाराज जे हुनकर गद्दी भेटल तकर 25म वर्ष छै। अर्थात हमरा सब एहिठाम गुरुजीके रजत जयंती समारोह हुनका पदके हमरा सब मनेलहुँ हेँ। सांस्कृतिक परिषदके बहुत रास लोकसभ छथि, किछु अतिथि छथि, किछु मैथिल विभूति छथि। इंदौरमे बहुत रास मिथिला मैथिली गतिविधिके संग संग जे छै मिथिला मैथिली गौरव बढ़ा रहल छथि। राजेश कुमार झा जी छथि हमरा संग, प्रख्यात डॉक्टर छथि, एहि मंच पर अयला है, सम्मानित भेला है और मिथिला मैथिलीके जे छै से मध्य प्रदेशमे एहिठाम बुलंद कर रहल छथि। बहुत स्वागत छै और मंच पर आबि हमरा बहुत आनंदित भेलहुँ। और ई बुझायल जे गामसँ बाहर रहितो एहिठाम फेर गाममे पहिल ई छलए। दोसर सब बाल बच्चा सबके देखलियै बढ़िआँसँ, सीनियर जूनियर सब सबके देखलियै तऽ सबसँ प्रसन्नता भेल। और साकेत जी और हेमंत जी दूटा जे छथिन से एहिठाम स्तम्भ छथि हमर सबके, जे एहिठाम दुनू आदमी मेहनत हुनका दुनू धन्यवाद। हमरा सब सबके सेहो बहुत बहुत धन्यवाद। नहि, संस्थाके जे पहल छै तकरा हम बहुत सराहना करै छी। कारण एहन तरहके पॉलिटिक्सके बेसी भऽ जाइ छै, पॉलिटिक्ससँ दूर जे अपन समाजसँ लोकसभ छथि, जे समाजके विभिन्न वर्गमे जे योगदान दऽ रहल छथि, हुनका सबके आनि कऽ स्वास्थ्य सेवामे छी। तऽ मिथिला मैथिलीके इंदौरमे की केना गतिविधि सब देख रहल छी? मैथिली जेना एखन छोटका जे कमलनाथ कुर्सी पर चीज केलनि जे बिहार यूपी वाला जे छै से हिनका लोकके नाराजगी करै छै। और हमरा लगैए जे मध्य प्रदेशमे एहन तरहक कोनो फीलिंग्स नहि छलै being a Maithil, being a Bihari, being a Purvanchali, whatever जे कहि सकै छियै एकरा, केना देख रहल छी? बेसिकली कमलनाथ जे स्वतंत्रता छै तेँ एहन भाषण, अदरवाइज ओहो हुनकर उत्तर प्रदेशसँ सम्बन्ध छथि। नंबर 1, नंबर 2 हुनकर पढ़ाइ लिखाइ बंगालमे भेलै। तेसर गप, हिन्दुस्तान पूरा हमर सब छै से बातके बुझनाइ छै। तहन तऽ किछु कारणवश पोलिटिकल कोनो चीज एहन देला जाहिसँ लोकसभके जागृति भेलै मध्य प्रदेशक लोक। अदरवाइज हम आइ 14 सालसँ छी, हमरोसँ पहिलेसँ हमर संगी श्रीमान के झा जी, तऽ ईसब आइ तक नहि कहियो फीलिंग छै जे बिहारके छी के छी। हँ, ई जरूर फीलिंग छै बिहार लोकके होइ छै जे अपन डॉक्टर साहब छै, सब चीज। लेकिन अदरवाइज कोनो लोकल आदमीके कहियो अहाँ एहिठाम किया छी आ बिहारसँ से जे छै सब छै। लेकिन लोकल आदमीके लेल किछु बाजि देनाइ ताहिके लेल कांग्रेसो नहि संग देने छै। बहुत बहुत बढ़िया। हेमंत जी हमरा संस्थाके अध्यक्ष छथि। हेमंत जी, सबसँ पहिले बहुत बहुत अहाँके स्वागत है। और सबसँ पहिले जे एहन तरह कार्यक्रम करब मोनमे केना करब? काफ़ी दिनसँ एकटा एक्टिविटीके विचार छल। एखन अगस्तमे चुनाव भेल छल हमर सबके, जाहिमे सब समाज मिलकऽ हमरा पूरा टीमके जे 2010 से 2013 में हमर सबके कार्यकाल छल विद्यापतिके, जाहिमे हमसब फेर एकटा बढ़िआँ कार्यक्रम केने छलहुँ 13 के लास्टमे। तऽ ओहिमे विचार भेलै कि टीमके बनायल जाय। हम जहिया टीम अगस्तमे हमर सबके चुनाव भेल छल तहीसँ हम डिसाइड केने छलहुँ कि 2018 के लास्टसँ 2019 के शुरुआतमे एकटा गेट टुगेदर हेबाक चाही, जाहिमे अपन एहिठाम एकटा कॉलोनीमे सब लोक नहि छै, सब केओ कतौ कतौ दूर दूर रहै छथिन, लेकिन एकटा मिलना जुलना नहि भऽ पबै छै आइके युगमे। सोशल मीडिया व्हाट्सअप फेसबुक पर तऽ हेलो हाय होइ छै, लेकिन जे एकटा मिलनसारके एकटा माध्यम छलैए ताहि लऽ कऽ से ई हमर विचार छलए। अगस्तेमे डिसाइड भऽ गेल छल और गुरुजीके टाइम सेहो भेटल। रजत जयंती वर्ष छलैए, जकरा कहबै सोनामे सुगंध, से वाला हमरा भेल। तऽ हुनका गुरुजीके टाइम मिलै। आजुक डेटमे हम विद्यापति पर्व समारोह और जाहिमे मैथिली मिलन समारोह, मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम और गुरुजीके धर्मसभा भेलनि, जाहिपर हमर सबके जे मिथिलांचलके जे इतिहास अछि जाहिमे बहुत सारा चीज आइ हुनकर उद्बोधनके सुनिके बुझायल जेना आयाची मिश्र छथि, कालिदास जीके बारेमे जे ओ अपन वक्तव्य रखलखिन, ताहिसँ बुझायल कि आब हमरा सबके अपना जे मार्गदर्शन देलखिन हेँ अपन मिथिलाञ्चल आओर मैथिलके लऽ कऽ, जे आइ लगभग 15टा जिला अपना सबके मैथिलक मैथिल भाषा भाषी क्षेत्र अछि, बेसी जे मिनिमम अपना जे बिहार क्षेत्रमे आबि रहल छै, तऽ ओहि क्षेत्रके लऽ कऽ जे एकटा अलग पृथक मिथिला राज्य और सब जे सम्बन्ध भेलैए कि बहुत बढ़िआँ एकटा एहिठाम धर्मसभाके आयोजन भेल। हमर सबके मिथिलाञ्चलसँ इतिहास जे जुड़ल अछि सेहो सबके पुनः ओहिपर प्रकाश। आगामी मतलब एहि कार्यक्रमके बाद जे छै कनि आगाँ आबि जाउ अहाँ देखू अगिला की केना और संस्थाके काज छै? संस्थाके तऽ ई तऽ प्रारम्भ छी, अखन तऽ बहुत किछु करबाक छै। कारण हमरा सबके मूल उद्देश्य सबसँ पहिने संस्थाके एकटा अपन निजी भूमि होइ, एकटा भवन होइ, जे एते दूर लोक जनउ मूड़न विवाह लए यात्रामे कठिनाइ भेलाके बावजूद ओ जाइ छथि, लाखों रुपया खर्च करै छथि जाइ अबैमे, तिनका सबकिछु व्यवस्था एतहि भेट जानि जे हुनका ओतऽ नहि जाय पड़नि। और एहन लोक जिनका संस्थाके आवश्यकता छनि, संस्था हुनका लए बेसी ध्यान दै। नहि कनिक एक असहमति अहाँके बातसँ, ओहिठाम नहि जाय पड़नि, भऽ सकै छै जे तहन एहिठाम अगर एहन तरहक व्यवस्था करब तहन अगर अहाँके मोनमे एहन तरहक भाव धिया पुताके तहन तऽ आओर इहे रहि जेतै। तऽ एकरा एहि तरहे नहि कयल जाय जे हँ ठीक छै एकटा भवन एहिठाम होइ, संस्था समृद्ध होइ, हम मैथिल बैसी तमाम तरहक चीज करी, मुदा भाड़ा लगै छै तऽ हम जरूरी। देखियौ ओ व्यक्ति जे सक्षम छथि जाइयो 50,000 खर्च करै लए, ओ व्यक्ति जिनका 85,000 अपन मूड़नो करबाक छनि, अपन जनउओ करबाक छनि, ओ व्यक्ति ओतबे पहिने एतऽ अपन कार्यक्रमके सम्पादित कऽ सकै छथि। हम हुनका लए कहि रहल छी जिनका संस्थाके आवश्यकता छै, जे सक्षम छथि ओ तऽ सायोजीमे जाकऽ अपन बेटाके विवाह कऽ सकै छथि, लेकिन एहन व्यक्ति समाज संस्था ओकरा देबै छै जकरा लए संस्था और समाजके आवश्यकता छै। सक्षम लए संस्थाके आवश्यकता नहि छै, सक्षम समाज जे किछु कऽ सकै। संस्थाके संरक्षण एखन हमरा सङ्गे स्वागत है और एक कार्यक्रमके जे संरचना छै तकरा विषयमे हम जानऽ चाहब जाकि एहि दौरमे एहन तरह कार्यक्रम करब। हमरा बार बार ई एकदम रहैए मिथिलाके सांस्कृतिक रक्षाके लेल, एकरा अस्तित्वके लेल, हमरा मैथिल आ मिथिलाके लेल जे हमरा करऽ पड़ै एकरा गुणवत्ताके रक्षा करैके लेल ओ हरदम हम मदद करब। और हम धर्माचार्य श्री श्री अनंत श्री निश्चलानंद सरस्वती जी से हम एकटा चीज घोषणा करबेलहुँ जे ओ मिथिलामे एकटा संस्कृत विद्यालयके लेल ओ आगू एतथि आ ओकरा रचनामे हमरा सहयोग हेतै। ई हमर प्रयास अछि जे संस्कृतियोके जे छै विलुप्तता हुअ जा रहल छै ओकरो हम रक्षा करी और मिथिलाके संस्कृतिके रक्षा करी। हम जतऽ तक हैत ततऽ तक हम युद्ध स्तरसँ काज करब और हमरा मेन स्तर अछि जे बच्चाके एहिसँ जोड़नाइ, ओहो हम जोड़ैके लेल समय समय पर हम कार्यक्रमके हम घोषणा करैत रहब। बहुत सुन्दर, ई एकटा जीवटता बात भेल जे हमरा अपन संस्कृतिके संरक्षण करबाक जे जे हद तक हमरा जाय पड़त से हम जायब और करब। उपाध्यक्ष संस्थाके अहाँसँ जानना चाहब केना आगामी की केना संस्था आइ काल्हि जे हमर सबके जन्म कोटामे भेल, लेकिन मैथिलीके मिथिलाके संस्कृतिके बचाबऽके कोशिश केने छी। मुदा बचिया छै औरो सबके सब हिसाबके सब धियापुता छै, ओसब जे कहले तऽ पूर्वोमे नहि जा पबै छै, किछु आर्थिक कारण छै, किछु ओहिठामके नहि कऽ पाबि पहुँच नहि छै, ओहि सबमे एहिठाम जे सब अप्रवासी सब भऽ गेल छै ताहि सबमे अखन जे पूरा प्रोग्राम ऑर्गेनाइज केलथि हँ पूराके एक्सपेंस जतेक छै से भाई साहब विजय जी है ना, तिनका परिषदके बैनर मात्र छियै है, बट प्रोग्राम एहिमे ओ चाहै छी जेना हमरो धियापुता मैथिली बजै छै, आनोके धियापुता मैथिली, ओहिठाम बहुत बुरा लगै छै जहन कि कोनो धियापुता मतलब लोकल भाषाके प्रयोग करै छै ज्यादा, लेकिन हुनकासँ चर्चा करी तऽ रिप्लाइमे अहाँके हिन्दी भेटत। एना बुझाइ छै कि जेना जगत शंकराचार्य जी एकटा लिस्ट ऑफ विद्वान सबके दऽ कऽ गेलखिन हँ, सब किछु, लेकिन सब ओहिठामके जन्म भेला बादोमे विलम्बके कारागारे कहि सकै छियै कि नॉर्थके भऽ कऽ साउथवला एक्सेप्ट कऽ रहल छै, हमरा पते नहि है ना। ओ चीजके ने से हुनकर शब्दसँ शब्द हमरा सबके अन्दर उतारे, ओहि पर जे किछु हेतै जाहि तरीकासँ। तऽ एहिके बाद के के झा छथि एखन स्थानीय स्तर पर काफी एक्टिव छथि जर्नलिज्ममे आ बहुत रास काज हिनका मादे जे छै से भेलैए। सबसँ पहिने स्वागत करब, चूँकि एक प्रोफेशनसँ एक फील्डसँ छी तऽ कने अहाँ सङ्गे बात जे छै से गौरवान्वित होइ छी। केना देख रहल छी? सबसँ पहिले हम कमलनाथेके बातसँ हम शुरू करब। पॉलिटिकल गेन के पास बजने हेता। ओना यदि वास्तविक मध्य प्रदेशक स्थिति इएह छै कि एहिठाम बिहार यूपी वाला एहन तरहक कोनो धारणा नहि छै कि ओ बिहारक छथि ओ यूपीके छथि। एहिठाम सभक सामंजस्य छै, सभक बराबर प्रतिष्ठा इज्जत बनल छै। और हमरा आइ हम 25 सालसँ ऊपरसँ इंदौरमे रहि रहल छी, पत्रकारिता कऽ रहल छी, हमरा एहि बातक कहियो आभास नहि भेल। इवन कि एहिठाम हमरा ई बुझल छै बिहारक लोक छथि तऽ ई योग्य व्यक्ति छथि, ई प्रतिभावान व्यक्ति छथि। तऽ बिहारक परिचय एहिठामक लोकके एहि विषयमे लऽ कऽ छै कि बिहारक लोक छथि ई योग्य छथि, प्रतिभावान छथि और कोनो तरहक भेदभाववला भावना एहिठाम नहि छै। कमलनाथ जे बजला ओ पॉलिटिकल गेनके बारे, चूँकि ओ अपन कॉन्स्टिट्यूंसीके प्रोमिस केने रहथिन जे हम अहाँके रोजगार देब एहिठाम मध्य प्रदेशके युवकके, ताहिके हिसाबसँ हो सकता है हो सकैए कि स्लिप ऑफ टंग भेल है या ओ नहि बाजऽ चाहलै तऽ बजा गेल है, लेकिन अन्दरसँ कोनो एहन अपनामे कोनो एहन भावना नहि छै। मिथिला मैथिली के गतिविधि या मिथिला मैथिली इंटायर मध्य प्रदेश के बात करै छी, चूँकि अहाँ जहन जर्नलिज्ममे छी तऽ तमाम तरहके चीजके अवलोकन अहाँ करै छियै, ओहिमे केना देख रहल छियै मैथिल कतऽ? जेना मानि लिअ हमसभ प्रायः भारतके हर शहर हम घुमै छी, ओहिठाम मैथिल केना डोमिनेट कऽ रहल छै मध्य प्रदेशमे मिथिलाके? हमरा लगैए कि जेना कोनो आन राज्यमे मैथिल डोमिनेट करैत हेता तहिना ओहिठाम कऽ रहल छथि, चाहे वो पत्रकारिताके क्षेत्रमे हो, चाहे वो प्रशासनके क्षेत्रमे हो या फिर राजनीतिके क्षेत्रमे। एहिठाम अहाँके जेना पता है अपनेके कि जब प्रभात झा जी जब भाजपाके उपाध्यक्ष छथि, राष्ट्रीय उपाध्यक्ष छथि, ओ छथि बिहारसँ, लेकिन मध्य प्रदेशके भाजपाके उपाध्यक्ष रहला, राज्यसभाके एहिठाम संसद सदस्य सेहो छथि। तऽ एहिठाम सभ लोकक समावेश छै और सभ अपन अपन प्रतिभाके प्रदर्शित केलक। और जहियासँ हम आयल छी तहियासँ दिनो दिन उन्नतिए भेलैए। तऽ बहुत पहिलेसँ आयल छी, पहिले एहिठाम छठिके लोक नहि बुझैत रहै, हमर सबके बहुत योगदान रहै। आब छठिके दिवाली बीतै छै कि पत्रकार सब हमरा सबके फोन करलकै झा साहब क्या है नहीं है। तऽ 5 दिन 7 दिन लगातार जेना बिहारक कोनो अखबारमे छठिक वर्णन रहै छै तऽ नहि ओहूठाम होइ छै। और सब बिहारक जतेक पाबनि होइए, चाहे चौड़चन होइए, चाहे और कोनो पाबनि होइए, सामा चकेबा होइए, हमर विद्यापति परिषदके तरफसँ और मिथिला समाजके तरफसँ हम चूँकि समाजके प्रतिनिधित्व कऽ रहल छी और पत्रकारिता पेशनमे रहलाके कारणे हमरा जतेक भऽ सकैए समाजक उन्नतिके वास्ते और समाजक समस्याके निदानके वास्ते, चाहे ओ रेलक समस्या हो, आइ इंदौर पटना ट्रेनक शुरुआत कयल गेल तऽ हमर सबके योगदान बहुत रहल, इंदौर गुवाहाटीके ट्रेनक शुरुआत कयल गेल हमर योगदान बहुत रहल, हमर सभक पूरा समाज। और हमसब चाहि रहल छी कि इंदौरसँ दरभंगा ट्रेन सेहो चलायल जाय, जेकि दरभंगा क्षेत्रसँ बहुत लोक एहिठाम छथिन मिथिला क्षेत्रमे, तऽ हमर सबके प्रयास है, ओहिमे हमसब लागल छी, ओ आगाँ पहुँचाबी। निश्चित रूपसँ अगर एहिमे किछु हमहूँ योगदान दऽ सकिए तऽ निश्चित रूपसँ बहुत नीक लागल हिनका सबसँ, चूँकि जागरूक समाज छै तऽ निश्चित रूपसँ ई मैथिलीके गुण रहलै अपन ज्ञान कौशलसँ जतऽ जाइ छै ततऽ अपन एकटा साम्राज्य स्थापित कऽ रहल छथि। ई उत्सव एहन लागल छथि जखन आबि कऽ छै से हमरो नीक लागल, चूँकि भगवतीके कृपासँ जानकीके कृपासँ प्रायः भारतके हर जगह हम घुमै छी और ओहिमे एकटा नीक समाजके आयोजन होइ छै। हम अयलहुँ